आब किछु चारि पाँती वाला छोट छोट सुना दी। कनि जोरसँ कहियौ। गेला सपत्नीक हाथ देखाबे ज्योतिखी जी केर शिष्य, गेला सपत्नीक हाथ देखाबे ज्योतिखी जी केर शिष्य, आ ज्योतिखी जी किछु गणना कऽ कऽ लगला कहै भविष्य। लगला कहै भविष्य। श्रीमती कहल सुनू ने, छनि भविष्य तो हमर हाथ में, अपने भूत कहू। पुरने युग सन पतिव्रता छथि औखन नारी जाय। पुरने युग सन पतिव्रता छथि औखन नारी जाय, रहि जयती भूखल हमरा बिनु बीत जाउ बरु राति, बीत जाउ बरु राति। बात हम सत्य कहै छी, कारण जहिया सँ आयली अछि भानस स्वयं करै छी। बहुत सुंदर, बहुत बढ़िया। पत्नी कहलनि टाका चाही, हम पूछल कोन खगता। पत्नी कहलनि टाका चाही, हम पूछल कोन खगता, बुद्धिहीन छी मात्र अहाँके बुद्धिक अछि बेगरता, बुद्धिक अछि बेगरता। कहलनि अहाँसँ चाही अर्थ, वस्तु अहाँ लग जे अछि नहिये से मांगब थिक व्यर्थ। वाह वाह, यथार्थ। कालिदास सन कवि सँ दर्शन बीच बाट पर भेल। कालिदास सन कवि सँ दर्शन बीच बाट पर भेल, आ ईटा के चिमनी में धुआं देखि प्रश्न कऽ देल, देखि प्रश्न कऽ देल, कहू तऽ उपमा केहन लगै अछि? कहलनि लागि रहल धरती माँ बीड़ी पीब रहल। गुरु शिष्य के कहल क्रोध सँ मन लगबो विद्या सँ, गुरु शिष्य के कहल क्रोध सँ मन लगबो विद्या सँ, सफल होइत अछि कोन कार्य नहि कठिन यत्न कयला सँ, कठिन यत्न कयला सँ विद्या प्राप्ति बुद्धि में आयल, गुरुपुत्री विद्या के लऽ के साँझे शिष्य पर। हमरा सबके की बजैए तऽ कवि सम्मेलनमे ओ कतऽसँ चिट्ठी आयल की आयल, सोझे विदा भऽ गेलहुँ, हो हो करैत करैत 5 गोटे जमा भेला ओ स्टेशन पर। तऽ टीटी साहब कविसँ कहलनि टिकट दिअ देखाय, टीटी साहब कविसँ कहलनि टिकट दिअ देखाय, जेबी के ऊपर आ नीचा लगला कवि औनाय, लगला कवि औनाय। टिकट जनु बेंग गिरल कहनि, चिंतित देखते हैं कोनो बात नहीं, टीटी पुनः कहलकनि, बजला कवि हम छी चिंतित, बुद्धि न काज करैए, कतऽ बजा है कि हमर आइ अछि से नहीं मोन पड़ै, से नहीं मोन पड़ैए, बेटा टिकट कतऽ के राखल, कवि सम्मेलन कतऽ छैक से टिकटे में छै छापल। बहुत बढ़िया। पैथोलॉजी के डॉक्टर सँ, पैथोलॉजी के डॉक्टर सँ खूनक जांच कराय आयल, से लागल खूब काने आंगुर गेली कटाय। पैथोलॉजी के डॉक्टर सँ खूनक जांच कराय आयल, से लागल खूब काने आंगुर गेली कटाय, आंगुर गेलै कटाय। देखि दोसर चिचियायल, पूछल एक बुजुर्ग किया छी अहाँ एते घबरायल? कानि कहलकै, कानि कहलकै ओ आयल छल खूनक जांच कराबे, आंगुर कटलै, हम आयल छी यूरिन टेस्ट कराबे। घर के टहलू छोड़ि एक घर नौकरी ताके गेल, घर के टहलू छोड़ि एक घर नौकरी ताके गेल, दोसर घर के मालिक पुछलनि ओतऽ किया छोड़ि देल, ओतऽ किया छोड़ि देल? सुनि के नौकर बाजल, मलकिनी के व्यवहारक कारण ओ नौकरी हम त्यागल। मलकिनी के राति दिन गंजनक तर कऽ, राति दिन गंजनक तर कऽ कऽ देलनि लाचार, पति नहि ने हम छलियनि हुनकर सहितहुँ दुर्व्यवहार। वाह वाह वाह, बहुत सुंदर। प्रवचनकर्ता सँ जिज्ञासा कयलनि महिला वर्ग, प्रवचनकर्ता सँ जिज्ञासा कयलनि महिला वर्ग, धर्माचरण नित्य कयलासँ पुरुष पबै छथि स्वर्ग। पुरुष पबै छथि स्वर्ग अप्सरा संग बिताबथि आ पत्नी धर्माचरण करथि तो पुनः वएह पति पाबथि। पत्नी स्वर्गों जाय पबै छथि पुरने पति के, तखन कहू जे धर्म कयलासँ कोन लाभ नारी के। पति छलाह पोथी के तकबा हेतु हेतु भेल अपस्यान। पति छलाह पोथी के तकबा हेतु भेल अपस्यान, तऽ पुछलनि पत्नी की तकैत छी, करू चित्त के शांत। करू चित्त के शांत, कहलथिन रहि रहि मुस्का, जीव सकै छी एक वर्ष सँ तक, तकरे छल ने नुस्खा। जीव सकै छी बर्ख एक सौ, तकरे छल ने नुस्खा। छोटका कोठली मे बीचै ठाँ छोड़ि गेलहुँ कलकत्ता, अहिक माय लगली उनटाबे तैं कऽ देल निपट्टा।